तक पाइ नहि देबै तब तक नहि छोड़ब यौ। हे महाराज ने अहाँ कथी लए हमरा पर छोड़ देने छियौ? कथी लए अंगना में ने? छलू तऽ अंगना में यहाँ गए गैर करते चलू आ जा रहल छी सासुर तब अहाँ भैया पैसा देबै ने यौ रक्षाबंधन के अथी के। है कथी के पैसा दू? पैसा हाथ में बनबै टका। अरे हमरा नहीं बनबै के या, अपना मन से यहाँ के बाड़ी तबाड़ी में बांध देलियै राखी तऽ ओहि के मतलब। हाँ हमरा चाही। जजमान चाही। भेलियै कथी ला यौ? बाप 150 फेंक देबै गुटखा पानी में आ गाजा सब पियै में। आय गाय में अथी लागैया। यौ पंडित जी कथी लाए हमर नगरी धने छी अहाँ? आँय, गाँव में और जजमान है ओकरा पासे पाछे जाओ ना यहाँ। पहिले अहाँ से लेब तब ना और देखबै हम। अरे सरकार हम जा रहल छी अखन सासू, हमर कनिया फोन केने छल। हम से सब अहाँके नहि राखी बुझब। बिसरि गेलहुँ। चलू सरकार हमहूँ बैठा हे के सोचनाइ चलै छी। चलू ओते में हम बेइज्जती कऽ सही में देब। महा पागल अहाँ छी यौ। अहाँ एक नंबर के पागल छी यौ। है मुँह तऽ लागैया देखत ना भकना बिला सनक। अहाँ के लागे बाप के हुआ सनक। है बेसी तामस चढ़े, बेसी तामस चढ़े। तामस हाथ नहि चढ़ाब यौ। वंश कुलहर कहाँ के नहीं। अहाँ चिपड़ के वंश कुलहर। ए तामस नहि चढ़ाओ नहीं तऽ टांग पर टांग दऽ के चीर देब। ओहो के हमरा तामस नहि चढ़ाओ, ओहो के गैर फाड़ि दे। ए बेसी अथी नहि कयल करू। जाओ यौ, गैर में पास कऽ देब जाबे अथी करब तऽ। की बुझै छियै यौ? चलू ने आइ कतऽ जाइ छियै अहाँ? ए, कहै छी सोहरदे मन से कहै छी घुमि जाइ चलू लए। ने आइ सोचनाइ जाइ छियै, आइ कतऽ जाइ छियै? नहि बेइज्जती कऽ देलहुँ तऽ फेर कथी लए? है हमरा कथी बेइज्जती करब? कथी लए करब यौ? बेइज्जती करब? बेसी हम बाजब। अहूँ बेसी बाजब। कंठ पकड़ि कऽ फेंक देब इहाँ मे। की बुझै छी? करैया। बात करैया। तू कोन माना पंडित जी छी तें छोड़ि दै छी, नहि तऽ एते खा ले उठा उठा थाली। ओहो जजमान छी तें कनि हम रिगार्ड करै छी। छोड़ू ना, जाओ ना यहाँ। या छोड़ा बाबा। की भेलो गे? की भेलो? की भेलो गे? एने घुमो ना। है छोड़ के बात कर जे, हाँ, हाँ, कर रहे हैं। जल्दी के चला जेते दांत बाज रहे। हैया पंडित जी, हाथ हम एहि दुआरे पकड़ने छी, सबके भरि गाँव के अहाँ बान्है छी राखी, तऽ आइ हम अहाँके बान्हब राखी। हम भरि गाँव के बान्है छी, अहूँ ठीका लेने छियै सबके बान्है के? ठीका नहि लेने हमर सब जजमान छै भरि गाँव के। तऽ भरि गाँव हमरा सबके कमाइ होइ छै। तऽ हमरो से आइ बन्हा लिअ ने। कथी हम नहि बन्हायब अहाँ से? बना लिअ पंडित भाग। जी। भागै छी कि नहि भागै छी? राखी बनवा ला, छोड़, कहि दै छियौ। छोड़ला, छोड़, छोड़ला गई, छोड़ला। कथी ला छोड़ियौ? कथी ला छोड़ियौ से कह? आय बहिन छियौ तब ने राखी बान्है छियौ। गई कोन बहिन, कोन बहिन गई? कहे ना है नार नजर आप ठुला दियर, हाय चिन्ह न जाने है मौसा मौसा करेगा, हाय बात करैया। बुझौ आय तू नार नजर छियौ, आ जाहि दिन तरकारी लेके आबै छलौ तोरा घर पर से भूलि गेलू? ये तू आँय? भूलि गेला उ बात? हमरो कनिया से तोरा साग बनै छलो त दै छलो, हाय आ बात करै छै। छोड़ छोड़ हमरा जा दे सासुर। राखी आइ हम बान्हिए के छोड़बो। जा, जा। तू अपना मोन से बान्हि रहल छी, पाइ नहि देबो से कहि दै छियौ। पाइ तऽ देबे करबह, तोरा पहिले हमरा तऽ राखी। तू अपना मोन से बान्हबी तऽ केना हम तोरा पाइ दऽ ए देबे कर हमरा तऽ पहिले बान्हे दे राखी। चल पाइ लाब आब। कथी पाइ? पाइ लाब। पाइ कतऽ से देबो? राखी बान्ह ले। छोड़ छोड़ हम जाइए देखिए दोसरो जगह। हमरा पहिले पैसा दह तऽ जेबो। पैसा कहाँ से देबो तू? तू अपना मोन से बना, खुशी से बना ली। हाँ। तऽ खुशिये जे हमरो जा दे। खुशिये से तऽ हमहूँ पाइ मांगै छियै ना। कथी बा? पाइ तू तऽ अड़ा के मांगि रहल छी, जबरदस्ती मांगि। हम कथी ला अड़ा के मांगबो? हमरा ई भाई बहन के पाबनि छै ने, अपन तोरा बान्हि देलियै, हमरा पैसा दऽ दे चलि जा। पैसा हम नहि दै छियै। तऽ कथी देबह? किछो नहि, हमरा जा दे। नहि, तऽ हमरा हमरा लेट होइया दोसरो जजमान के नहि देखै बेसी के। तऽ हमरा 500 रुपया दऽ दे, तू चलि जा। कथी 500? हम तोरा छोड़ि देबो। तोरा तऽ हम बैठे चौबन्नी खैद के देबे नहि करबो। है हाँ छोड़, हमरा अपना सासुर जा दे। लेट भऽ रहल सासुर यऽ। की करबो? बहुत राखी बनेबो की? हैं? जा, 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 क्या अपन हमरा बहिन से राखी नहीं बनत, कन्या से राखी बनावे लगा है, गई कन्या छोड़ से गई। राखी। गई अपना मने राखी बांध रहल छै तो देख ले, एकोटा रुपया हम नहीं देबो से सोच लिहे। राखी बांध लिए है 500 रुपया से देबे पड़तो। हाँ, आ एगो फड़ै रुपया है नहीं दै 500 छियौ। रुपया। फड़ै है गे। आँय? एना केना नहीं देबो तू? अठन्नी तो मिलबे नहीं करतो आ। ला, पाँच सौ 500 रुपया चल। पैसा हम कहाँ देबो? पैसा दिअ ना हमरा। बना ली तू अपने मने तो पैसा हम दऽ देबो। भागबै ने, हमरा और जजमान के देखै के। मरबा एकरा चक्कर में पड़ गेलू, अभी तक पैसो उसो नहीं लोके आयल हन। तो उहे छोड़िए जे राखी लऽ के गेलै हन, दूसरका छोड़िए गे, हमर पैसा तो दऽ दे राखी के गे। पैसा दहु ना। गए गे तोरा बाप का हम कर्जा खेने छियौ जे तू पैसा मांगे छा। गे जजमान पाइ दिअ ने यौ। हैं? लो, कथी के पैसा दियौ गे? पैसा तो दे गे, गे राखी के पैसा तो दे गे, कहाँ भागल जाइ छै दुनू गे? चल तबाह कऽ देलक। जजमान पाइ दिअ ने यौ। भाई केतनो पाचा पाचा कऽ ले, हम पाइ नहि देबो तऽ नहि देबो, बुझला कि नहि? बात करै छै। राखी बांध लिए तो पैसा नहीं देबू तू? हैं? तोरा पैसा चाही? हाँ, 500 रुपया। 500 रुपया? हाँ। तोरा बाबू के जे हम तिल धारने छियौ, तिल धारने छियौ हैं, जे तोरा हम 500 रुपया देबो। ई बहिनी एकरा के नहीं तो भाई पछोड़ छोड़बै। हले ले ले, 5 रुपया ले। गिदा, गिदा। घसा 5 हमरा जाय दे। रुपया। गिदा गिदा, 50 रुपया के राखी है, 5 गो रुपया दे के गेले। अब बुझो राखी वाला हमरा पाछे पाछे आ रहल है, हम ओकरा कतौ से पैसा देबै? अच्छा आइडिया, हम ई गाछ के पीछे नुका जाइ छी आ राखी वाला चल जेतै। हाँ यौ जजमान, पाइ दिअ ने यौ। भैया पंडित जी यौ, हमरो तऽ पाइ देने जाइयो। ये पैसा तो दिया, ये राखी के पैसा दिया ना। बुझो चल गेलै ई सब, हमहूँ जाइ छी घर। हाँ, ई छौड़ी तऽ हमरा पछोड़ छोड़लक, लेकिन पंडित जी हमरा किया पछोड़ धेने या से नहीं जाए। हे, हमर पीछा क्या धेने छिया? भैया हम पीछा धरब ने अहाँके। किया पीछा धरबै? जजमान के अहाँ पीछा धरब तऽ हमरो तऽ जजमान से तऽ हम पाइ लेबै। तऽ हमरो अहाँ से पाइ लेब। कथी के पाइ लेबै? राखी बनेलियै ताहि के पाइ। आहा, हम तऽ दोसर के ठकै छियै, ई अहाँ हमरा ठकै छी की? तऽ अहाँ अहाँ दोसर के ठकै छियै, हम नहि अहाँके ठकू। अहाँके कहियो ने घर वाला है से कहि दै छी, जेन शराब देब तऽ। अहाँके घर वाली कहियो नहि। हमर तऽ किंगो बिरोड़ी चलि गेलै पहिले। तऽ हमहूँ कुमारे छियै। कुमारे छियै तऽ नहि हैत कहियो शौक पूरा। केना नहि शौक पूरा? से देख लेबै। अहाँके एहन शराब देब जे अहाँ रहि जायब। हमरा की शराब देब? अहाँ की करै छी? हम छै पंडित। तऽ पंडित से तऽ की? अहाँ की हमरा जते नियम करबै? तऽ अहाँके शराब हमरा पड़ि जायत। अहाँ तऽ भाई के नहाइतो नहि है अभी। ए अहाँ बगैर नहायले सोनायले हम भाई पंडित पंडित छै तऽ पूजा पाठ कऽ के खाइ छियै, अहाँ नहि खाइ छै। अहाँ जजमान के देखबै छै जे हम पूजा पाठ कऽ के नहि छै, अहाँ ओनाहिते सुत उठत हो आ चंदन टीका लगा के निकल देत हो। जजमान ओनाहिते सलाम बजबै छै, एहन काम आबै छै तऽ ताहि दुआरे जजमान अहाँके खेला रहल है ने। कथी खेला रहल छै? वएह दुआरे खेलबै छी। हमरा की खेला? ओकरा सब तऽ एक गाड़ी में उसैल लेबै पैसा। तऽ हमहूँ मिनट के खेल छै। तऽ हमहूँ अहाँ से ना सुन लागै। जते अखन हमरा 500 नहि देतै, ओकरा से 1000 रुपया उसैल लेबै, एहन काम औतै तऽ। हमरा ज्यादा नहि मांग छै अहाँ से, हम 500 रुपया मांगै छी, दऽ दियौ। 1 रुपया नहि देब, दाँत खोदाइ ले जाओ। अहाँ हमर पीछा धेनैये नहि ए, धेने हम चललहुँ। हँ तऽ हमहूँ धेने रहब, हमहूँ हाँ, नहि तऽ छोड़ब आबे अहाँके छी, पीछा। कते ई बहि हमरा किया दौड़ा रहल छ सब मिलके? गे मोटकी, तोरा बाप के धोती में हगू, हमर पैसा तो दऽ दे गए। तोर बे ई राखी वाला हमरा क्या गैर पड़ रहल है? वो भी कह रहल है कि तोरा बाप के धोती में झरा फिरबो हैं। रुक बेटा, तोरा बड़ चर्बी चढ़ गेलो ना, आइ हम भले सासुर नहीं जेबै लेकिन तोरा से फरिया के आइब। यौ जजमान, मतलब हमरा से फरिया लिअ। ए पंडित जी, गजर तू साइड आबै दी, आब आब बेटा। गे मोटकी, गए गए मोटकी। बाप रे, अलुआ तू हमरा बाप के गाय रे। तू हमरा बाप के गाय? तोरा कखन गाय? गाय में हाथ धऽ के सोझे पोखरी में उल्टा देबो। चलू। जजमान, हमरा पहिले हमरा से फरिया जेतै, पहिले हमरा से फरिया। पंडित जी अखन आबि पाइ हमरा दऽ दिअ यौ जजमान। पंडित जी पहिले ओन्ने से पहिले हमरा से फरिया। हे, अहाँ से की फरिया लियै? कथी छोड़ै ला नहीं? अरे पंडित जी, अहाँ कालर छोड़ू, हमर कालर छोड़ू। किया छोड़ा दियौ? हैं? अरे देबै कि नहि देबै? रे शर्मा, हमर गमछा तो छोड़ ले रे, गमछा पाए रे। नहीं तो छोड़े नहीं। किया छोड़ब धोती हम? कहै छै छोड़ै ला नहि। अरे पंडित जी, कालर छोड़लू कि नहीं छोड़लू? किया छोड़ब कालर यौ? अरे छोड़े रे शर्मा, गमछा छोड़ ले रे, गमछा पाए छोड़ ला कि मारबो दाइले। दे छोड़ी, धोती छोड़, नहीं तऽ कंठ पकड़ के फेंक देबौ। के फेंक दो पोखर में। अरे पंडित जी छोड़ू, कालर कालर छोड़ू, नहीं तो कंठ पकड़ के फेंक दे पोखर में। रे सरबा, हमर गमछा छोड़, नहीं तो कंठ पकड़ के तोरो पोखर में फेंक देबो, छोड़ ले। दे छोड़ी, खर्चू किया लिखल छौ? अरे पंडित जी, खर्जितिया तो यहाँ के लिखल है। आप पर लिखा है। रे सरबा, खर्जितिया तो तोरा लिखल हुआ। ऐ छोड़ी, धोती फट जेतै। अरे पंडित जी, कालर छोड़ दियो, कालर फाट जेतै हमार। रे सरबा, तू चोर हमर कंठ चपाए है, चाप के मार देबो तोरो हम आइ रक्षाबंधन के दिन में। फिर देख। देखबी रे। अरे रे पंडित जी, कट दे छोड़ी, धोती खुद जेतै, दाल खुला भ जाबे। अरे पंडित जी छोड़ू, नहीं कंठ चपा लियो। रे सरबा, छोड़ ना रे, कंठ चपा गए। छोड़ दे छोड़ी, दाल खुली छी के छोड़, छोड़ दे। अरे पोखरी में हम लगे कूद जाबो साथ। अरे तोरा कुछ छोड़ दे छोड़ी, तोरा कुछ दाल खुली छी के छोड़ दे। सारा आई तोरा मारे देबो, मुड़ी के हाथ तोड़ देबो आइ। अरे सालू आबे, हम पाइ नहीं देबे। हम जा रहल छियै दोसर जगह, जा रहल छी हम दोसर जगह। बाप रे बाप। हमरा पैसा दिया ना पंडित जी। सर, तोरा आई पोखरी में डुबा के मारे देबो आइ, तोरा मारे देबो आइ। अरे साला, तू हमरा किया मारबे तू? हाय, हमरा क्या मारबे? सही कह छै। तोरा हम किया मारबो? तू तो हमरा से राखियो नहीं लेले हन। गुजरता ए, तू बता संकल्प भऽ गेलै हन, हमरा किया ये ना उठा के बजा छले? ए, अहूँ बता संकल्प भऽ गेली। अहाँ हमरा किया झगड़ा करे लगली अहाँ हमरा से? अरे तू ये ना हमरा बाप के धोती में झाड़ा फिरे छली रे। बुझ, हम अहाँ के बाप के किया झाड़ा फिरब धोती में? उ छौरी के हम गार पढ़े छली, हमरा राखी लऽ लेलक आ पाइ नहीं देलक हन। तो बाप के आलू वाला मुंह ताके छै जो ना वो छोड़ी के पाछे। सही कह, गमछा लिया। गमछा लिया। गे मोर पाइ तऽ दे गे छौरी गे। बुझक त केहन चिकन जा रहल छलू सासुर कनिया ना, आ से कोन उलझल में पड़ गेलो से न जाय। हैं, कहै नहि छै कहावत में, जातो गमेलो स्वादो न पैलो, सएह वाला पैर भऽ गेल, सएह वाला पैर है। सब्सक्राइबर बाबू, अहाँ सब की टुकुर टुकुर मुँह ताकै छी, की टुकुर टुकुर मुँह ताकै छी यौ? हैं, अहाँ सबके हँसी दिलगी लगैया, हँसी दिलगी यौ। सरकार, आइ रक्षाबंधन के दिन छै, जाउ खुशी खुशी राखी बनाउ गन, ई नहि करू हमरे सब जगह झगड़ा झाँटी में फंसि जाउ, ई नहि करब कखनो। जाउ राखी बनाउ गन, हमहूँ जा रहल छी सासुर। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, सबसे पहले अहाँ सबके रक्षाबंधन के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। अहाँ सब खूब हंसू हंसाबू और रक्षाबंधन पर्व भाई बहन के ई पवित्र पर्व मनाबू। दर्शक बंधु, सब दिन तऽ अलग अलग तरह के कहानी चलबे करै छै, लेकिन आइ हमरा सबके मन छलै कि आइ हमहूँ सब खूब हंसी और ई फनी वीडियो अहूँ सबके देखा कऽ खूब हंसाबी। आइ देख लेलियै चूनालाल, झूनालाल और मंगरुआ सब गोटे सब आइ कतेक मतलब मेहनत कऽ कऽ ई वीडियो बनेलखिन हँ। ताहि दुआरे लाइक शेयर तऽ मिलबे चाहबे करी एहिमे, ताहि दुआरे अहाँ सब लाइक करू, वीडियोके शेयर करू और चैनल के तो जरूर सब्सक्राइब कऽ लिअ, ताकि फेर एहने तरह के और भी वीडियो अहाँ सबके मिले। इएह के साथ फेर नया कहानी लऽ कऽ मिलब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।